नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। बीएन ठाकुर से सुनल जाओ समाचार। एक मुख्य समाचार। वर्तमान सरकार से वार्ता करब औचित्यहीन अछि। राजन मुक्ति नेतृत्वक जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा कहब। सातटा राजनीतिक दल द्वारा आंदोलनक घोषणा आ भारत श्रीलंका बीच विश्वकपक फाइनल खेल काल्हि। राजन मुक्ति नेतृत्वक जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा वर्तमान सरकार से वार्ता करब औचित्यहीन रहल जनौलक अछि। सशस्त्र समूह से वार्ता करऽ के सरकारक कहब एकटा प्रपंच आ षड्यंत्र मात्र अछि। मोर्चा कार्यवाहक अध्यक्ष मनोज मुक्ति आइ एकटा विज्ञप्ति जारी क आरोप लगौलनि अछि। वर्तमान सरकार मधेश विरोधी रहल एवं संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा से विगत में भेल सहमति कार्यान्वयन नहि क सकैत अछि। ओहि सरकार से वार्ता करऽ के कोनो औचित्य नहि छैक, विज्ञप्ति में जनाओल गेल अछि। राष्ट्रपति तथा प्रधानमंत्री द्वारा मधेश आ मधेसी जनता आ तराई मधेशक सशस्त्र समूहक नाम सँ सार्वजनिक सम्बोधन सहित शांति वार्ताक लेल मोर्चा सरकार समक्ष 8 सूत्रीय प्रस्ताव आगू बढ़ौलक अछि। सर्वाधिकार, सार्वभौम तथा सर्वशक्ति सम्पन्न अन्तर्राष्ट्रिय मान्यता प्राप्त सर्वपक्षीय सहमतीय लोकतांत्रिक सरकारक गठन, संविधान सभाक विघटन, संयुक्त राष्ट्रक प्रत्यक्ष मध्यस्थता, प्रधानमंत्री के नेतृत्व में गृह मंत्री आ शांति मंत्री सम्मिलित वार्ता टोली के गठन सहितक प्रस्ताव मोर्चा आइ विज्ञप्ति जारी क सरकार समक्ष प्रस्तुत केलक अछि। एहि प्रस्ताव सब पर सहमत होबाक शर्त पर मात्रे सरकार से वार्ता भ सकैत अछि, विज्ञप्ति में उल्लेख अछि। आगामी जेठ 14 गते भीतर संविधान जारी करबा लेल दबाव देबाक उद्देश्य संग 1 महीने अल्टीमेटम सहित 7टा राजनीतिक दल सब आंदोलनक घोषणा केलक अछि। संघीय लोकतांत्रिक राष्ट्रिय पार्टी, नेपाल लोकतांत्रिक समाजवादी दल, नेपाल सद्भावना पार्टी, आनन्दी देवी खुमुवान राष्ट्रिय मोर्चा, आदिवासी जनजाति मधेसी दलित गणतान्त्रिक मोर्चा, संयुक्त कोशिला संघर्ष मोर्चा आ दलित गणतान्त्रिक मोर्चा आदिवासी जनजाति मधेसी दलित गणतान्त्रिक गठबन्धन निर्माण करैत राष्ट्रिय मुक्ति आन्दोलन के नाम से आन्दोलनक घोषणा केने अछि। 7 दलक गठबन्धन आइ पत्रकार सम्मेलन क आगामी चैत 20 गते संविधान सभा में रहल 28 राजनीतिक दल सभामुख आ सरकार के 15 सूत्रीय ज्ञापन पत्र बुझबैत 1 महीने अल्टीमेटम देने जानकारी देलक अछि। गठबन्धन देने अल्टीमेटम के पराते भिनै वैशाख 21 गते से आईएलओ महासंधि 169 कार्यान्वयन कराब हस्तक्षेपकारी आ नियंत्रण के भूमिका निर्वाह कर के तहिना राजस्व कर सहितक आर्थिक स्रोत सबके संकलन में अवज्ञा कर के आंदोलन के विपक्ष में ठाढ़ होबयवला अंतर्राष्ट्रीय कूटनीतिज्ञ नियोग आ संघ संस्था सबके भद्र अवज्ञा कर के भद्र अवज्ञा सहित स्वशासित राज्य आ सरकार के घोषणा कर के सभासद सबके भद्र अवज्ञा कर के वैशाख 30 गते राके जुलूस आ जेठ 1 गते नेपाल बंद करे के घोषणा केलक अछि। ओहि पहिने वैशाख 5 गते से जेठ 25 गते धरि गठबंधन विराटनगर, दमक, धरान, राजविराज, हेटौड़ा, धनगढ़ी, पोखरा आ काठमांडू में सभा सब करे के कार्यक्रम तय केने अछि। सभासद सुभाष चन्द्र नेवाङ दल सब बीचक एकता बिना शान्ति आ संविधान निर्माण निष्कर्ष में नहि पहुंचत बतौलनि अछि। ओ दल सब बीचक अविश्वास से देश के नुकसान पहुंचत बतौलनि। पोखरा में एकटा रेडियो के उद्घाटन करैत नेवाङ शान्ति प्रक्रिया आ संविधान लेखन के निष्कर्ष में पहुंचाबऽ लेल दल सब के प्रतिबद्धता जनाबक चाही ऊपर जोर देलनि अछि। देश चुनौतीपूर्ण अवस्था में ठाढ़ रहला के कारण ई कठिनाई के अवसर के रूप में प्रयोग क आगा बढ़ेबाक चाही बतौलनि अछि। ओ माओवादी लड़ाकू के विशेष समाज समितिक अधीन में आनि क देश में अखन व्याप्त अनिश्चितता आशंका के अंत भेल प्रश्न कयलनि। नेवाङ शान्ति आ संविधानक लेल एकटा आधार तैयार भेला सँ आब के 2 महीना में शान्ति आ संविधान निर्माण निष्कर्ष में पहुंचत बतौलनि अछि। दल सब बीचक 210टा असहमतिक बुंदा घटि क 30टा मात्रे बाँकी रहला के कारण एहि में केन्द्रित भ क सहमति जुटाओल गेल त निर्धारित तिथि में संविधान जारी हाथ विश्वास व्यक्त कयलनि अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल टिकाऊ शांति कायम कर आ नयाँ संविधान निर्माणक लेल अग्रसर भेल वर्तमान सरकार के असफल बनाबऽ चौतर्फी हमला शुरू भेल बतौलनि अछि। अपराधी सब आतंक फैला कऽ सरकार खसाबऽ चाहि रहल अछि। विभिन्न किसिमक अराजक तत्व सब संविधान निर्माण में अवरोध सृजना करऽ चाहने अछि। एमाले निकट पत्रकार संस्था प्रेस चौतारी के राष्ट्रीय भेला में आई प्रधानमंत्री कहलनि जे बम विस्फोट करा कऽ नागरिक के हत्या करऽ सँ शांति के विघ्न पहुंचाबऽ वाला सब सरकार के असफल सिद्ध करऽ चाहि रहल अछि। मुदा वर्तमान सरकार एहन आपराधिक तत्व आ अराजक समूह के समाप्त कऽ कऽ छोड़त ओ बतौलनि। प्रधानमंत्री खनाल राजनीतिक तह सँ समेत सरकार के व्यवधान पहुंचौने कहलनि। शांति भंग भेल त नया संविधान बन नहि सकला सँ अपराधी सब सर्वसाधारण के बम फोड़ क आतंक फैलाबय के कुचेष्टा क रहल अछि ओ कहलथि। प्रेस चौतारी के देश भरि सँ आयल प्रतिनिधिक बीच प्रधानमंत्री खनाल पत्रकार के सुरक्षा, पारिश्रमिक, जीवन बीमा, विज्ञापन सहितक आधारभूत आवश्यकताक लेल सरकार गंभीर रहल बतौलनि। कार्यक्रम में एमाले पोलिट ब्यूरो सदस्य एवं प्रसार विभाग प्रमुख प्रदीप गेवाली स्वतंत्र प्रेस के स्थायित्व प्रदान कर आ व्यवसायीकरण कर राज्य सँ ठोस कदम उठाबऽ पड़त बतौलनि। अफ्रीकी देश आइवरी कोस्ट में राष्ट्रपति लॉरेंट बागबो के समर्थक अंतर्राष्ट्रीय मान्यता प्राप्त राष्ट्रपति आलाशान ओतारा के वफादार सैनिक के बीच भीषण लड़ाई जारी अछि। लड़ाई के मुख्य केंद्र आइवरी कोस्ट के सबसँ प्रमुख शहर आबिदजान के सब महत्वपूर्ण भवन के आसपास लड़ाई चलि रहल अछि। आइवरी कोस्ट पर कब्जा के लेल भऽ रहल लड़ाई आब निर्णायक स्थिति में पहुंच गेल बताओल जा रहल अछि। बीतल किछु दिन में ओतारा के समर्थक के देश के अधिक भाग में कब्जा कऽ लेने अछि आ आब ओ आबिदजान के भीतर सेहो पैसा में सफल भऽ गेल अछि। आबिदजान में राष्ट्रीय टेलीविजन के मुख्यालय पर कब्जा के लेल भीषण लड़ाई चलि रहल अछि। अखन एहि पर राष्ट्रपति बागबो के समर्थक के कब्जा अछि, मुदा ओतारा के वफादार सैनिक एकरा कड़ा चुनौती दऽ रहल अछि। काल्हि भारत आ श्रीलंका बीच होबय जा रहल 2011 के विश्व कप फाइनल खेल के लेल मुंबई में सुरक्षा कड़ा व्यवस्था कयल गेल अछि। 30,000 सँ बेसी के संख्या में वानखेड़े स्टेडियम के बाहर सुरक्षाकर्मी के खटाओल गेल अछि। मुंबई पुलिस के अलावा राष्ट्रीय सुरक्षा गार्ड्स, महाराष्ट्र पुलिस के विशेष force one, rapid action force सहितक अन्य सुरक्षाकर्मी सबके खटाओल गेल अछि। मुंबई पुलिस कमिश्नर आरोप पटनायक बतौलनि जे एहि खेल के लेल करीब 5,000 सुरक्षाकर्मी के तैनात कयल गेल अछि। ओ कहलनि जे सुरक्षाकर्मी आ स्टेडियम के स्टाफ के बायोमेट्रिक कार्ड देल गेल अछि। पूरा स्टेडियम के आसपास 3 सतही सुरक्षा व्यवस्था कयल गेल अछि। अमेरिका में श्रीलंकाई राजदूत अपन देशक क्रिकेट प्रेमी सबके आ दोस्त सबके भारत के विरुद्ध होबयवला क्रिकेट विश्व कप के फाइनल देखबाक लेल आमंत्रित केने छथि। श्रीलंका के दूतावास द्वारा कतेको आदमी के पठाओल गेल ईमेल में कहल गेल अछि जे श्रीलंका के दूतावास संपूर्ण क्रिकेट प्रेमीक एहि अवसर पर शामिल होबा लेल खुल्ला निमंत्रणा पठबैत अछि। एहि ईमेल में कहल गेल अछि जे ई मैच पैघ स्क्रीन पर देखाओल जायत आ देखय वाला संपूर्ण आदमी के भोर के नाश्ता सेहो कराओल जायत। निमंत्रणा में लिखल गेल अछि जे वाशिंगटन डीसी में श्रीलंका दूतावास अहां के राजदूत के आवास पर 2 अप्रैल शनि दिन के भिनसर 4:30 बजे से पैघ स्क्रीन पर भारत आ श्रीलंका के बीच आईसीसी क्रिकेट विश्व कप फाइनल के प्रसारण देखबाक लेल आमंत्रित कऽ कऽ खुशी छी। आब एखनक तापक्रम। जनकपुरक एखनक तापक्रम 31 डिग्री सेंटीग्रेड रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। वर्तमान सरकार से वार्ता करब औचित्यहीन अछि, राजन मुक्ति नेतृत्वक जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा कहब। 7टा राजनीतिक दल द्वारा आंदोलनक घोषणा आ भारत आ श्रीलंका बीच विश्वकपक फाइनल खेल काल्हि। एखनक जानकी समाचार एहिठाम सम्पन्न होइत अछि। नमस्कार। सुनू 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 सुनू। अरे भाई की सुनू? सतगर सुनू, आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी यदि सदखन अही सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी यदि सदखन अही सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।